हम अपने सबके श्यामा झा गोर लगै छी। मिथिला संस्कारसँ हम बजै छी। आब अपने सबके हम मिथिला संस्कारके बारेमे बतायब जे मिथिलामे की की संस्कार अइ, कोन कोन पाबनि भऽ रहल अइ। अखन जे अपने सबके अइ से अखने शुरूमे देखू जे 2 तारीखसँ नागपञ्चमी शुरू होबऽवला अइ। नागपञ्चमीमे विधि सब की होइए, केना लोक कथिला लोक नागपञ्चमी करै छै, कथिला लोक पूजा पाठ करै छै, किनकर पूजा होइ छनि से हम कहब अपनेके। नागपञ्चमीमे नाग देवताके पूजा होइ छनि। जे नहि जिनका नव विवाह भेल छनि ओ पूजा करै छथिन। सासुरके सभटा चीज लऽ कऽ पूजा होइ छनि। एकर बादमे आबिकऽ घर आङ्गन नीप कऽ चूड़ी लहठी पहिर कऽ साड़ी कपड़ा पहिर कऽ तखन पूजा करऽ ला बैसै छथिन। पहिल पूजा गणेश जीके होइ छनि। गणेश जीके पूजा भेलाके बादमे विषहाराके मुँहे धऽ कऽ बैसबै छनि मानिक पात पर, मानिक पात पर। एकर बाद गौरीके पूजा होइए। गौरी पूजा भेलाके बादमे चनाइके पूजा होइए। चनाइके पूजा होइए, उज्जर फूल लऽ कऽ चनाइके पूजा होइए। चनाइके मंत्र पढ़ल जाइ छै, उज्जर दही हुनकर होइ छनि। चनाइ जे रहथिन से बहुत नीक ब्राह्मण रहथिन। चनाइके जे छनि मंत्र से सुनू। जहि बन चन्ना चानन भेल ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि गेल जहि बन शीतल बसात। एहि वीडियोमे एतबे अइ। दोसर वीडियोमे फेर हम अपने सबके खण्ड खण्ड सुनायब।